आब नहि रहब घोघ तर, कहै आजुक नारी, कहै आजुक नारी, कहै आजुक नारी, अब नहि रहब घोघ तर, कहै आजुक नारी। आब हमरा नहि किनको डर, हम पुरखाके संगवारी। संस्कृति सभ्यता के मान रखब हम, अपन स्वाभिमानक ध्यान राखब हम। पुरुषक आदेश पर हम रुकलहुँ, अब नहि रुकब हम, अब नहि रुकब हम। अपन प्रतिभा क्षमतासँ विकास बाट चढ़ब हम, अब नहि रहब घोघ तर, कहै आजू के नारी। अब हमरा नहि किनको डर, कहै आजू के नारी। दुनू जीव कमायब, घर के चलायब, बूढ़ के संग राखब, बच्चा के पढ़ायब। बूढ़ के संग राखब, बच्चा के पढ़ायब, किनको पर नहि आश्रित रहब, एते बेखयाल। पुरुषक संग चलब हम नहि कोनो अछमलाल। वेद पुराण गीता रामायण सभक ध्यान करब हम। रूढ़िवादी विचारधारा पर नहीं चलब हम, सत्य परख पर ज्ञान रखब हम। अब नहि रहब घोघ तर, कह आजू के नारी। हम अब नहि हमरा किनको डर, हम पुरखा के संगवारी। वेद पुराण गीता रामायण सभक ध्यान हम, हमरा रूढ़िवादी विचारधारा नहि चलब, सत्य परख पर ज्ञान हमरा। सामाजिक विकास लाय विकासक बाट सजायब, अपन संस्कृति सभ्यता कहियो नहि बिसरायब। प्रतिभा शक्ति के बल पर आगाँ बढ़ब हम, ज्ञान बढ़ायब नित नव प्रयोग करब हम। अब नहि रहब घोघ तर, कह आजुक नारी। अब हमरा नहि किनको डर, कह आजुक नारी। हम नहि रहब घोघ तर, कह आजुक नारी।